हाँ हाँ हाँ, मैं पीलो देसी भांगड़ी, पी के पूरा टल्ली। घर का ना घाट का औकात का बात न करबा, बक पका धंधा न पानी। देसी भांगड़ी में पी के मत गेलो गोरी रे, देसी भांगड़ी। गोर लागै छी बिठुआ कक्का, आओर सब सुनबियौ। बौआ रे, कनि मुँह सम्हारि कऽ बात कर। हमर नाम रंगनाथ अइ। कक्का यौ, अहाँके नाम रंगनाथ अइ कि भंगनाथ अइ? हम तऽ अहाँके सएह कहब बिठुआ कक्का। आ बौआ रे, लोल खोटि कऽ नालीमे धऽ देबो। कनि नाम कनि तमीजसँ लेल कर हमर। आ बौआ रे, हमरा पास होलाकॉप्टर बम छौ, एहिपर बैसा देबो आ धुआँ जकाँ धुन्धुआ देबो पूरा आकाशमे। अच्छा यौ बिठुआ कक्का, आब एते तमसाउ नहि अहाँ। रे बौआ, आब ई सब बकबल्लस छोड़ आ की लेबें से कह। रंग अबीर पिचकारी मुखौटा टोपी की दियौ? बाज ने, बाजै नहि छै, जाबी लागल छौ। आ बिठुआ बिठुआ कक्का, ई की छै यौ, गोल गोल लम्हर नम्हर कथी छै ई? बौआ रे, ई होलाकॉप्टर बम छै, नया एलैए एहि बेर बाजारमे। आ कक्का, एहन कोन खास बात छै ई बम मे? बौआ रे, ई फेटते देरी पूरा मौसम रंगे रंग भऽ जेतौ। इस्तेमाल तऽ करही पहिले। बौआ रे, एहि बममे ने हम एकटा केमिकल मिला देलियै। जहन वाटसन स्कूलमे पढ़ैत रहियै मधुबनीमे, तऽ एकटा एक्सपेरिमेंट केने रहियै हम, आ वएह एहिमे अप्लाई कऽ देलियै। खूब बिका रहल छै बौआ, लऽ जो। वाह यौ कक्का, ई तहन तऽ बड़ नीक बम छै यौ कक्का, होलाकॉप्टर बम। बौआ रे, आब बेसी बात नहि पदो, आब की दियौ से कह हमरा। हँ हँ कक्का, पैक कऽ दियौ, तमसाउ नहि। आ ले बौआ, ठीकसँ पकड़ आ ले भाग जो, निकल एठुनसँ पतली गलीसँ। आउ आउ भाय, की चाही, की दिअ? रंग दिअ कि अबीर दिअ? कक्का, पहिने हमरा ई कहियौ कि सब रंग पकिया छै कि ने? हँ हँ, एकदम पक्का छै। काँच रंग हम नहि बेचै छी। एक बेर लेबही तऽ सालो साल चलैत रहतौ। कक्का, एक बात नहि बुझलहुँ मुदा, ई रंग अइ या कोनो वाल पुट्टी अइ जे सालो साल चलतै? रे बौआ, ई बड़ नीक क्वालिटी के छै, हमर कहऽ के से मतलब रहए, बुझलिही ने? लेकिन हम कोना मानि लिअ कि अहाँके ई रंग पकिया रंग अइ? हे रे बौआ, आब बेसी सियारक नाना नहि बन। लेबऽ के छौ किछु तऽ से बाज, नहि तऽ ई सुतरी गलीसँ निकलि जो अपन तपाकसँ किनारे किनारे। अच्छा अच्छा कक्का, आब बेसी अपने तमसाउ नहि। हे रे, आब चुप कर। तोरा चाही की से आब बतो हमरा। आ कक्का, ई पिचकारी केहन अछि तकर बारेमे किछु कहू, आओर ई कते रेंज छै एकर, कते दूर जेतै, कते आगू जाइ छै, से कहियौ पहिने। हे रे हमर फूफा, ई पिचकारी छै, कलाम मिसाइल नहि छै जेकर तू रेंज पूछि रहल छही, बुझली ने? अच्छा अच्छा, आब हमरा 10टा अहाँ दऽ दिअ होलाकॉप्टर बम, आ सबमे सँ अहाँ दू दू पीस दू दू पीस कऽ कऽ दऽ कऽ पैक करू आब। ले बौआ, निकल फटाफट। हँ हँ सर, कोन रंग दऽ दिअ, की चाही? पीला, लाल, गुलाबी, हरियर, नीला, पीला, हरा, एल्युमिनियम पेंट, गोल्डन पेंट, कोन रंग दऽ दिअ से बजियौ अपने। एकटा काज करू अपने, अहाँके दोकानमे जतेक रंग अइ सब दऽ दिअ, पिचकारी सबटा गिन गिन कऽ धेने जाउ एकटा प्लास्टिकमे। कहू ने कतेक अइ? आइ तऽ लगैया ई पूरा दोकान हमर खरीद लेत। आइ तऽ हमर किस्मत चमकि गेल। जय भगवान, जय भगवती। हँ हँ, आर आगू बाजू, आओर की सब दऽ दिअ? ई किछु विचित्र बुझाइया, ई कथी छै? ई कोनो बम टाइप के छै? हँ हँ, ई होलाकॉप्टर बम छै, एहि साल मार्केटमे नया एलैया। अच्छा, बड़ नीक बात। तऽ एकटा काज करू, जते होलाकॉप्टर बम अइ अहाँ सबटा पैक करू आ दऽ दिअ। जी जी, अखने सबटा पैक कऽ दै छी आर हिसाब बता दै छी अहाँके कते भेल। हँ हँ, बता दिअ। जेब ढील हँ करू। हँ, ई लेकिन लिअ, हमरा अहाँके लगमे टोटल जेबी बिल अइ भऽ गेल कहाँ? 6502 रुपैआ। लिअ बौआ, आब फटाफट जेब ढील करू अपन। हे रे हे रे, हमर कहऽके मतलब छौ कि ई सामानके पाइ निकाल आब। हे यौ, अहूँके सुनाई नहि दैया? जहन हमरा लग जेबिये नहि छै तऽ पाइ कतऽसँ एतै? पाइ नहि अइ? हम किछु बुझलहुँ नहि अहाँके बात। हमर कहऽके मतलब अइ, सबटा खातामे लिख लियौ। कोरोना भेलक, जहन कोरोना खतम भऽ जेतै तऽ हमर सबके सैलरी रेगुलर भऽ जायत, तऽ सबटा पठा देब पाइ। बेजान दिल को तेरे इश्क ने जिंदा किया। सार, आइयो के दिन मजाक। चल निकल आब सरलाही गली सब। आउ आउ बाबा, की लेबै? की कहलियै? कनि जोरसँ बाजू। कहै छी, की चाही अहाँके? हम कहलहुँ कनि जोरसँ बाजू, किछु नहि बुझै छी हम। की चाही तोरा? रे बाउ, कनि धीरे बाज, बड्ड चिचियाइ छें। बहीर बुझि लेलें की हमरा? हे यौ काका, आब अहाँके चाही कि से कहियौ, सएह पूछि रहल छी तहनसँ अहाँसँ हम। ओ घरमे हमर नहि छै नाति, सएह कहलक कि किछु लेने आयब, पिचकारी, रंग अबीर आ कोनो नया आयल हेतै चीज सब, तऽ सएह तेँ हम आबि गेलहुँ। सुनू बौआ, हमर अइ ओ दऽ दियौ जे सब नया चीज सब एलैया। आ ई कथी छै हौ बौआ? ई तऽ कोनो नया चीज बुझाइ छौ। ई होलाकॉप्टर बम छै बाबा, एहिबेर नया एलैए, बुझलियै ने? आँखि मुनि कऽ लऽ जाउ आ दिमाग नहि खराब करू। अच्छा ठीक छै, दऽ दिअ, लेकिन एक बेर चला कऽ देखा दिअ कि केना चलतै ई, हमरा सबके एते नहि बुझल अइ। ठीक छै, अहाँ देखियौ। आउ मुखिया जी, अहाँके बड़ इच्छा रहए कि केना होइ छै, केना फूटै छै, केना रंग उड़ै छै। आउ देखाबै छी, आउ इम्हर बैसू हमर कुर्सी पर। आ बाबा, अहूँ ध्यान देबै, एनाही अहूँ बैस जायब डेरा पर जाकऽ।